कते कहलियै तऽ आबऽ दे आबू ने दै छलै हमर भाय कहलियै हमर बेटा केना होत बौआ। माय चलि एलै? हँ हौ। केना छै माय? नीमन छियो। मामा अभी नहि दै छलौ। नहि आबऽ दै छलौ? अहाँ। या ना माय, बैठ न ठंडा में। बैठ। कहलहुँ माय गे। हँ। बाबा के तऽ ठीक हौ ने? हँ, ठीक हौ। ठीक भऽ गेल? हँ, ठीक भऽ गेलै। ए, की कहियो माय। हँ। तू तऽ मामा लग चलि गेल छलै है। हँ। आइया के खेला देख देख के हमरा तऽ हँसते हँसते पागल जकाँ मन करै छलौ माय। कथी कथी भेलौ हँ? की कहियो माय, तू जे ओहि दिन साँझे में चलि गेले हाँ। मामा घरे, हाँ। तऽ ई बुझाइए भैया के नहि था रहो से तू चलि गेल छी। हाँ। तऽ बिहान भेले। हाँ। खाना हम अपने बनेलियै। हाँ। तऽ दालि भात तरकारी सब रही बनेने। हाँ। आ ओहे बैठ के खाइ रहियो। हाँ। तऽ ई कतऽ न कतऽ से आलू घुमि के हाँ। आ हमरा जे देखलको खाइत ने, हाँ। तऽ कहूँ आई रे माय कतऽ गेलू? हाँ। तऽ हम तऽ कहली मामा लग गेली माय। हाँ। तऽ कही माय मामा लग गेली तऽ ई खाय ला के बनेलकू? हाँ। हम कहली के बनत, ई अपने बनैली। हाँ हाँ। तऽ कथी कहै, ए हम बेकारे होटल में ढौआ खर्चा करै छी। हाँ। आब हमहूँ बनबै। हाँ। आ ओकरा मन कथी, हाँ। हमरो खाय ला पूछत। हाँ। आ हम पूछे वाला। तऽ कहू तरुए भात खायब। ए, आब तऽ ढौआ घटि गेलै तऽ होटल में खाउ केना? हाँ। आब हमरा देखे बनेने। हाँ। तऽ इहो गेलू साँझ में भनसा करऽ। हाँ। आ भनसा करे गेलू तऽ भात बनेलकै। हाँ। आ ओहिये देखली बैठ के खाए, तो हम कथी कहिए, हम क्या ने गेली भात है। हाँ। हम तो कही उ खिचड़ी बना के खाए है। हाँ। तो हम की खिचड़ी तो ओहिमे किनका हल्दी उर्दी रहती तब ने पियर पियर बढ़िया लगते, दालि उल रहती तऽ। हाँ हाँ हाँ। गे माय, की कहिया, उ तऽ भात बनबऽ गेल रहै। हाँ। आ उ भात तऽ पानी पानी भऽ गेलै, तऽ कथी कही रे भाई, भात गील जे भऽ गेलो ने, हाँ। तो एही में कनिका नून धऽ देलियै आ खाइ छियो, बोलू तरकारियो बचि गेलो। देखी मार कथी भेटतै ओकरा, मार के झोरो नहि भेटतै, कनि देखी ना। कथी कही माय, हम तऽ हँसते हँसते उ बात हमरा याद पड़ी तऽ मन करे सोझे वंग रहती। आब कथी ओकरा गाल मुंह तऽ सब देखै छी केहन भऽ गेलौ, चोकटल आम लेखन। एगो जे हौ बंठा, हाँ। ओकरा फुलाबै छौ मौगी, आ एकरा एकरा तऽ की कऽ देती दासा से, देखी ना की एकरा करतै आ से। मालूम है, हमरा तऽ बुझाइ माय उ सार बंठा राजनीति करे आयल हो। हाँ, उहे एते करै छै। हाँ। ओकरा कल्ला थोड़ि दिए ना ओन्नी जाकऽ। कथी कहियो माय, हमरा तऽ पदरा में एबे नहीं, तो सार के चुपे चापे हाथ घुसिया के बिठुआ काटि लीती। हम ने एक दिन छोलनी धिपा का दुनू गाल दाबि देबै अपने भग। आ कहबी कथी माय, हाँ। खेलते खेलते वही तावा पर गिर पड़ले है। तो तू एक काम करबै तब हाँ। तो बंठा आरो बंठा देबै, आब चपटाइए हाँ, देबै। उ तो अपना सबके देखे के एक धूरा गाड़िए से भगतो। हाँ, अब चल भात खाइ ले। हाँ माय, हम तो भरि पेट खेलू। चल ना माय, काटि दियौ तोरा। हाँ, चल। चल माय, चल। चल। तोरे तोरी के केना जरि गेलै, अरे वाह! ई मौगी पकबै छी तऽ कते बढ़िआँ रहै छी, नरम नरम। आ ई हम पकबै छी तऽ ई सबके जरि गेलै। दू तोरी के हम नहि पकेबै, एकेटा रोटी नून धऽ कऽ जाइ छी खा लिए। नून आ मुरई काटि कऽ तऽ रखने छी। हँ, अरे कोन एक साइडमे जरि गेलै, एक साइडमे काँचे है। दूध तोरी के केहन रोटी बनि गेलै, तो इहे खाय पड़तै। दीदी, ये दीदी। हाँ, कथी कहै छै? खाय ला ला ना। अरे, कतऽ चलि गेल छलै ह? तोरे पैरा तकै छियौ, हमरा भूख लागल है। हम कहली हमर भाय नहीं खाता, पहले हम ही केना खा लू। तऽ तोरे लागी कारि बारि कऽ धैने छियौ खाना, जे भाय आयत तऽ भाय के खिया देबै आ तब हम खायब। भाय रे। हाँ। एगो बात कहियौ? कह ना। ए, एगो भनसाघर में जानी रोटी पकबै छै, कुछो महकै छौ? हाँ। जरन जरन महकै है। रे रोटी जानी जरै है पकाबे नहीं नहीं अबै है देखी जरल मरल खतै। दीदी ला ने खाय ला, ए चल पसार के ने खा के खबै। हो भाई तू बैठ, हम जाइ छी अल्लाह कहबै छियौ। भाई हाँ देखो तू खा ले तऽ हम खायब की। अच्छा तोरे ला बाट तकै छलियौ जे कखन भाई हमर आबि के खाय तऽ हमहूँ खायब। खो भाई रे। हाँ और के अचार निमन लगियो कि ना? हाँ बड़ बढ़िया लगे। आ मिरचाई के भुजुआ? वो बढ़िया है। लेकिन आलू के भुजुआ है, घिउरा के तरकारी है, आ कनिका घिउओ धऽ देलियो दालि में। घिउ खाइ छी कि ना? हाँ खाइ छी के। हाँ खो, खा के कह सुअदगर हो कि नहीं से बात। एकदम बनेने छै। बड़ सुअदगर हो। हाँ ए भाई रे हमरा हाथ में जादू है ना, कहियो तोरा दीदी हाथ के खाना बेजाय रहै छौ? आ खो दीदी के घिउ जरि गेल हौ। रे भाई रे हमर घिउ कैला जरतै कि जरतै दुश्मन के। जरन जरन महकै छौ। महका दे तू खो, तोरा स्वाद हौ कि ना खाना में? हाँ अब हम जइयो कनका खइयो, हमरा भूख लागल। हाँ, खो गे जो। उछली है तऽ हल्ला करिए। अच्छा कमी ना है। दाल खैबा, अचार लेबा, मिर्ची खैबा, घिउरा के सब्जी खैबा, आलू के भुजिया, बासमती चावल के भात खैबा। लो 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 खाओ चल हवा रोटी। दीदी के मार देगा, दीदी के मार डाल के, दीदी के मार डाल के। कदिया कदिया हाय जमाई जमाई खो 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 पकड़ खसु तोरा बच्चा गिरल हौ। खो घिउ वाला दालि जरलहवा रोटी, जरलहवा रोटी, जरल रोटी त जरल रोटी निकले खो ना जरल रोटी बना खो ना, खो ना, मम्मी, खो ना। भाई खाइ रे घिउ वाला दाल त तोरा भाई के खाया तो घिउ वाला दाल आ साई के खिएबे जरलहवा रोटी हैं? सार के त हम सोया कुछ देबे, केहन कुछ के? देबे हम, केहन के? कुछ देबे हम, केहन के? तोरा तोरा कुछ देबो। तो घिउ वाला खेबे, घिउ घिउ वाला खेबे तो चल हमरा भाई के। नहीं नहीं हमरा भाई कल को भीन होइला बड़ी गुमान से भीन भेले त खैबे ना छान छान के। जे छान के नहीं खबे त कथी बुझाइ छै तोरा? हाँ वो खाइ छै ना। कथी बुझाइ छौ? जरल। जरल? हाँ? शौक से। शौक से। शौक से जरल खाइ त छियै। देह में आइ के ला लगलो हमरा हैं? भाई के खाइ देखले त। हैं? लीली लीली करिए एक रत्ती के छै ने, लीली लीली करबे सार तोरे लीली लीली क देबो। हैं? अरे कल एकरा कुछो कहलिए? कोन जरूर रहलो तोरा एकरा किछो कहे के? हैं? जानी चोकरा आगि लागल है, कुन्नुस ताकै छै, कखनी से इतना बाजे हम बालू बिख उगली बालू। भुजिया खावा तो घिउरा के तरकारी खावा, घिउ वाला दाल खावा, खो ना सार तोरा। उ त निमने मुंह से ना पुछलक आ कहलक बहिन निमन मुंह से? तोरे से निमन मुंह है, हैं? तोरे से निमन मुंह है जहर से बरदम उगलैत रहे छै जहर। त कैला नै उगलो? कैला नै कै सब दिन में तरुआ छान के खाइब। कत गेलो तरुआ? तरुआ बचा के रखने छियै। हाँ, कहिया कहिया खो ना अभी, आ जहिया निंघट तुआ तहिया जे खबस्ती है हे, नहीं मांगो। कटोरी लके छिछियै हे, नहीं मांगो तोरा से। दूरे दूरे पर छिछियै हे। कैला न कैला छिछियै? भाई के रखने छियै, बाप से मांग के लबै। भाई के रखने हाथ गोर लूल भ गेलै हमर। भाई के। कोनो काम धंधा गे भाई के तोरा। गे दीदी मारिया, दीदी मारिया। हमर रोटी के एहन हराता हमर रोटी के पपड़ा उधर गेल खोन खोन पपड़ा खोन रे बदर कसुआ ले तू को ले तू को पपड़ा खोन रे कसुआ हमरा भाई के बेटा दाल लके छोकरा रे बदर कसुआ ले जो भाई तू घर में खाइए या या ओ my God ओ my या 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 साला चिरकुट कहीं के घी घी वाला दाल खाता इतना टाके है ने रखने साला एक कारण से भिन्न भऽ गेलै हम मारते मारते भगा नहीं देली तो फिर कथी लगी एहि मूवी के। माय गे गे मार दे के हमरा मन करी नाच करी। देखी ना ओइ बंटा के टांग पकड़लक के आ मुरी नीचा कर देने चले आ टांग ऊपर। बुझा छै बरगद पर लटका देलकै। देखी ना हम कहै लोकल गाल छेक देबै भगा देबै आब हमर कमोए करब। उहे त माय आब अपना सबके उछन्नर करी नहीं पड़तै। नहि आब उहे मारे। आब भल्ले मारै छै पन्ने बनतै करी भैया। आए माय के अब बंटा के जे मारे चले त बाबा चिचियाइ चली आ एतबा टा के है एना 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 काटे काटे दौगी चली। आब तऽ चपता भऽ जेतै यार। हमरा तऽ देख के हंसते हंसते देखली माय खेलला केना केना होय। हाँ, देखी ना तरुआ भात खाय मांस भात खाय आब की हाल होइ छै ओ अपने में मारि होइ छै। आ एगो बात मालूम हो आ भैया के नहीं देखलिए जरलावा रोटी लेलकै मार रोटी गाले। भौजी बड़ मेकअप करी रहे आ गाल कारी कऽ देने होते। सेक देलकै ओकरो गाल। हाँ, सुन माय। हाँ। कलो हम जाइ छु किनका आब काम करक। हमहूँ जाइ छी कनि खबर पहुँचा दिअ। जो माय जो सौंसे टोला कहि दे की ले माय जाइ छी ले। जय भगवान एने होइत रहियो तमाशा हम देखैत रहबै आ लगबैत रहबै तमाशा।